हम सब होली के फुल एंजॉय कर रहल छी। और देखियौ हमर सब रिलेटिव सब छथिन, भाईजी सब, ई हमर छोट भाई दीपक, हैप्पी होली सब गोटा के। ब्रांडेड आदमी छथिन, ब्रांडेड पास रहै छै। चिकन बिरयानी सब, चिकन बिरयानी सब हमर गाम सत्यम साइकिल फरीदाबाद आज अशोक नॉन वेज के काज करै छी। नॉन वेज के काज करै छथिन और 1.5 लाख रुपया महीना कमाइ छी। आ जते ई नौकरी करे वाला आदमी है सब हमरा नीचे में है, सब जते 10,000 रुपया कमाइ वाला सब नीचे में है। भैया एकटा रंग लगाते भाईजी, एकटा छथि, एकटा हैया शिक्षित आदमी, हैया एकटा शिक्षित आदमी छथि। ई रंग देखियौ, रंग देखियौ, रंग करा देखियौ, मनुष्य के देख लियौ। ई छथि शिक्षित आदमी जकरा हम इज्जत करै छियै। ई हमर पाहुन छथि, हमर सारो छथि, बुझलियै? आ बाकी पूरा चलू और आगू का हम बता पूरा ब्लॉगिंग के देखे छियै जतऽ होली खेलेबै। और फेवरेट आदमी रोशन भाईजी, की हाल चाल यौ? बढ़िया। भोर से की सब खेलिए हँ? भोर से खीर खेलहुँ हँ, मलपुआ खेलहुँ हँ, मटर पनीर के सब्जी आ खेलहुँ हँ। पीलिए की सब? पीलिए में कोल्ड ड्रिंक और किछु नहि। ए, अहाँ तऽ कोल्ड ड्रिंक वाला आदमी नहि बुझाइ छी यौ। नहि, नहि, कोल्ड ड्रिंक वाला। सुन पाता। आइ, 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 कतऽ छी? ई कोल्ड ड्रिंक पीबै छथिन भोर से? हँ, आइ दोकान बंद छै ताहि दुआरे। अच्छा, दोकान बंद छै यौ? हमरा लगे हम दोसर स्टेट से एलियै। ओकरा देखियौ, ओकरा देखियौ। ना, लाई, महिमा, लाई। एकरा देखियौ, ओकरा देखियौ। अहाँ सृष्टि के देखैत हेबै, सृष्टि के भैयारी लगतै। सबटा लेबै? नाम छै कहि दही? ऊ नाम छियौ। नाम की छियौ? कही ने, ऊ नाम छियौ, ऊ नाम छियौ। एकर नाम पुछलियै। हमर सबके हमरा दऽ दिअ हरियर। चलि रहल छी आ जतऽ तक होली खेलाय लए जायब ओहिना चलैत रहत। अपना सब पूरा दिल्ली में मनेलियै एहि बेर होली, मजा एलै कि नहि? गाम वाला होली से ज्यादा नीक लगलै कि नहि एहि बेर? बहुत नीक लगलै एहि बेर। कतेक चीज सब खेलियै, घूमबै फिरै छी, आ घरमे बैसल रहितियै तऽ की मजा अबितै। जे सब होली एहि साल नहि मनेलहुँ, अहाँ सब वादा करू अगला साल मनेबाक छै। और हम जतऽ छी एखन बदरपुरके पासके नजारा देखबै छी। नजारा केहन रहलै होली? बढ़िया। मजा आबि गेलै? सबके रंग लगेली? कका के रंग लगेली? मम्मी अपने लगा के देखिए ना, मम्मी के तोहर मम्मी अपने रंग लगा देलकै? हाँ, हम मम्मी लगा।